जटकी आईना कहाँ है? आईना लेबै। हाँ। ए जटकी, अब अन्ना कुहैर के जब बदले तो एके झापड़ में पापड़ खिला देबो। डटै छी, हमरा तऽ टेंशन होइए मारे। अहाँ 10 दिन के लागी बाहर जाइ छी, हमरा बुझाइए 10 साल के लागी हमर घर दूर होइए हमरा से। हाँ, 10 साल नहीं, 50 साल लागी जाइ छियै। जब लाठी पर चले लगबू ना तब रिटर्न होबो हम। लबे सार कत्तू जाइ छियै, तुरंत जतरा खराब करे लागल, तब हमर जनाइ सफल नहीं होइत रहैया की। बाबू, जतरा खराब नहीं करब हम। कथी कहै छी, सुनू ने। कथी? जाइ छी तऽ जाइ तही नजर नहीं देबै। अरे बहिन रौ बहिन, गेबो निकलिया ताली हम नजर गराबऽ लगलियै। बाबू, कहि देलियै मात्रे। नहीं कह, ओहन बात एको रत्ती नहीं कह। कही ना, जाइ छी तऽ नीक से जाउ, रास्ता पैरा केकरो से लड़ाई नहीं करब, से सब कही ना। तऽ ठीके है, निके निके जाओ आ निके निके चलि आउ। हाँ, ई ना भेली बात। एहने हंसते खेलते रह। तू जे हंसबे खेलबे तऽ हमहूँ सार कोनो दुनिया में रहब तऽ हंसते खेलते रहब। ठीक कनिया, फोन फान करबै ने टाइम से? हाँ, फोन करिते रहब आ हम कहूँ काम में बिजी रहबै तऽ अहीं फोन कऽ देब ना। जाइ छै विदेश जाइ छै। तऽ अहाँ कैला तकै छियै? नहि तकै छियै, हम एनाहिए तकै छियै। ओहि लए बजेलियै हमरा। विदेश जाइ आ लंका जाइ कतौ तऽ अहाँके कोन लेना देना हब? मतार छियै नहि, गोर उर नहि लागि लेतै। ओते बड़का सपना नहि देखू से गोर लागैया। हमरो कनाइ आ कनियो कनै छै। छौड़ा देखू ने, डाँटै छै। आ ये डाँटो नहि तऽ आँय, ककर घर ला बाहर जाइए तऽ जे घौना पसरतै तऽ नहि डाँटौ? आँय, आके बड़ माया लागि जाय, जाउ। देखै छी, खुसुर फुसुर भऽ रहल है। ओहि दुआरे कहै छी टाइमसँ फोन फान करैत रहब, नहि तऽ हमरा घरमे नहि नीक लागत। देखबे करै छी ने दुश्मन सब। ठीक है, आ एते बात दिमाग में राख ले। तोरा एहि घर में ने कोनो सास हो ने दियादनी हो आ नहीं तू कोनो भैंसुर के भैंसा भैंसु मानी है। सिर्फ तू एहि घर के रानी बन करे है। जेना भाई इंद्रासन के पड़ी है बानर से तऽ मुंह नहीं बन। ठीक है राजा, हमरा अहाँ तू भरोस दैत रह फोन कऽ कऽ, नहि तऽ हमरा नहि रहै। अब एनी टाइम हम फोने करब, वही फोन कर देते तब ने करब। अहाँ ओते फोन तऽ नहीं करू, हम जतऽ रहबै नीके रहबै। नहि फोन करि सकै छी तऽ साँझोके तऽ फोन करबै ने? हाँ, ठीक है, ठीक है, साँझ के कह देबू, 2 बजे भेलौ? मन खुश? आ काम भेल कि नहि भेल से खबर दैत रहब। हाँ, दऽ देबू, सब चीज दऽ देबू। होतै उगा दू अगाड़ि तकले। कोनो विदेश थोड़े जाइ छी। बाय राजा। दुश्मन सब इम्हर घुमै घुमै के तकैत रहत। पर सुस्कारी उठे जाउ ने, पुगा देबै अहीं। जाउ ने, कतऽ जाइ है, दिल्ली बम्बई की सऊदी कतार तकली पुगा आयब। हम कैला पुगा देबै? कैल कैला रेडी, फेर रेडी केला बजेलियै तऽ आँय? बेटा प्रति माया आबा। हे भगवान, निमन से रखिया ओकरा, कतू के दुख नहीं दिया। ये उ नीके से रहते, बुझलिए? बड़का वीर साहब है, ओकरा कुछो के दुख तकलीफ नहीं होते, अपन जीवन अपने सवार लेती। कथी सख्त रही जाबे ओकरा पछा पछा तऽ भऽ गेली ने। कैला घोना पसारी छी? चलू, माथा में तेल लगा दै छी, आराम से सुति रहब। लेने बनाइया। चलू ने घर में। चल। या एक्शन। चप्पल नहीं लिए जे गोर पकिया। रे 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 पत्ता जाइ छी ने कतौ, तोरा कोन जरूरी है? कोन बात? विदेश जाइ छी। ए, विदेश जाइ छी? तोरा कते बाजी कहियो कतौ जाइ छी ने, कथी भेलो से कह ने। नहीं, करोड़पति बने के सपना हो तोर के द्वारा। देखो, जो बैग लगा भागे त हम कहले जाइ छै कमाई कतौ आब। हाँ, सही पकड़ला। करोड़पति नहीं, अब अरबपति बन जाइ छियै। बैग लऽ के जाइ छियै, ओने से पैसा भर के लऽ के अबै। पैसा, रिश्ता, वफादार दोस्त, प्यार, दीदी बहिन, सब पैसा से खरीदबै। तोरो सबसे पहले खरीदबो। ए सर, पहले अपन पेट पोस, पेट पोस बढ़िया जी का, कतौ जाकर पेट चला ले, तब सर हमरा खरीदिए। एगो मोटरसाइकिल खरीदे के औकाते नहीं हो, सर हमरा खरीदे छै। हम ससरते ससरते एकर कुत्ता के गाँव में चलि एलियै। एकरा याता पता नहीं कतौ तोरा में कतौ हम या सवेरे अबै छी कहि के फोन पर कतौ ओकर फोटो आबै छी। ए वाह, अबै यौ। चलि सर, कतऽ एते लेट लगलै या? यार, बैग बड़ी टाकी है ना हमरा एते। कनिका टाइम लागि अहिया टाइम बिता देबै कि मंजिल पर पहुँचबै? दे दा मंजिल पर पहुँची के लागी हम अते व्यवस्था का कैली कि 10 दिन नहीं आ 20 दिन रह सकै छी। हाँ, हम उहे कहे वाला छलियै, हमरा 10 दिन तऽ कहने छली ने, लेकिन हम 1 महीना रहबै ओहिना। ए आ कतऽ जाइके है, लंदन की दिल्ली? हम तऽ कहै छी दिल्लीए चलू, दिल लगायब दुनू कोई। हम जतऽ लऽ जाइ छी ने ततऽ चलू, अहाँ अपन ओतऽ दिमाग नहीं लगाउ। छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक। आब हम जीवो करब अहीं जोरे, मरबो करब अहीं जोरे। हाँ, बेकार के बात नहीं करू, सीधा चलू। ई बकवास बात है, चलू चलू ना तऽ। तोहर नहीं कसूर नहीं हमर कसूर गए, ऊपर वाला कैला काउ दुनू के दूर गए। गिदरिया घर लागल है रे। सोना के कहा? हमर दीदी। हाँ, तू दीदी का हौ? हमर दीदी गेलै बाहर 10 दिन के लागी। बाहर कतऽ गेलो बाहर? हमरा नहीं था, साथी जने गेलै। नहीं कहल को तोरा? नहीं गए। अच्छा ठीक है, ले कतऽ चलि गेली सोना? कोन साथी जोरे चलि गेलै? हमरा बुझाइ है अपना मौसी घरे गेलियो ना, मौसी के बेटे जोरे बढ़ रही। गे माय गे, कनिया के कनैत देखै छियै तऽ हमरो घोटाइ नहि अब भात, हमरो कनाइ अब। टोकियै कि नहि टोकियै? चारा कहने चलियै हमरा सुन के नहि टोक चाल कर, केना हम टोकियै? एना कुरै छी तऽ हमरा माया लगै अब, करेजा फटै अब। कहिए काला खैबो नहि कलकैया, भुखले है, 10 बजे नहीं खेलकैया, आ बेरहटिया के समय है, इहे दऽ दिए खाय ला, खतै कि नहीं खतै? दूगो बाते कहतै ना। कहै छियै खा ला, कही खा ला कनिया, हमरा नहीं घोटाइ अब। हम नहीं भूलबै तऽ के भूलतै? ओकरा के कहऽ वाला है आब? कनिया चुप चुप। भाई आगे बेटा गेल तखनी से फोनो निकल के एको बेर कह के गेल हो नहीं से अभी फोन नहीं करबे, करबे करते नहीं, ओतऽ जतै तब न करतै। जाओ त से बेटे के भाषा बजी अब। ए तऽ अर्जुनमा तऽ बजै छलो, आ ओहि ला न तोरा पर पिताइ छलो। मान के चल माइये, कम से कम फोन तो कर चाहे ना साँझ के चाहे भोरे एक बेर करते कि ना, घर के ना है नहीं है कनको फिक्र है ओकरा। वही अब पुगते मात्र तब न तोरा फोन करतो, अब ओकरा कुछो ठावे नहीं भेट तो केना फोन करतो? तो कनबो तऽ ओकरो नहीं मन लगतै। मन लगैत होती माई ओकरा से नहीं कहियो, ओकरा मन लगैत होती वही नहीं तब न फोन फान नहीं करी ने एको बेर। ए कनिया 10 बजे नहीं खाला, खानो नहीं बनेला, हम खिया दै छौ ला दू कौर खा। नहीं है माई, हमरा नहीं घोटाए, हमरा जाले घर वाला के बोली नहीं सुनब ताले हमरा नहीं घोटाए वाला अब। ए तऽ घर वाला करबे करतो फोन नहीं, घर वाला घर वाला तऽ न तो कमा के केला नहीं खियलो, केला जाय देलो? कतौ नहीं गेल है, गेल है इंटरव्यू में। तऽ कोनो बढ़िए कार्यक्रम में गेलो है नहीं? शुभ शुभ रह ना, कैला गंगा जमुना बहबै छ। उठू तो ऐसे, उठू ऐसे जल्दी, हमर दुख तकलीफ क्यों नहीं बतियाए वाला हवा। जाओ एक दारे जाके खाओ गा, जे अब ऐसे भाषण छोड़ा अबैया। तोरा दुख में हम जमाई अयली आ तो एना बजै छ, हम नेता छी से भाषण करब? हाँ खाइ छलियै नहीं देखल गेल तऽ एलियो हम प्यार दुलार कर से खा लेतै दू कौर। ये हाँ ये चलू प्यार दुलार कराबै छी कि पेट्रोल छिटाबै छी आग मारब? पेट्रोल है ने कि दालि है? हाँ तो दालि तो जाओ ना सुर कम। तो हम सुरकबे करब कि हम मरी दिया ला दिया मरे बुढ़बा भतार ला देखी। वनी जाके वनी जाके छाड़ूगा आइ आइ हमरा सामने में नहीं, दुश्मन सब कहे के नहीं त जहर घर लबे खाली। कखन तो नहीं नीक बोली कहैया, अंगना में रहै छी कहै छलियै नहीं जाओ, आ जाइ छी तऽ फोन फान कर जाइ छी, घर में सुतले रहब, दोसर के देखै छी तऽ हमर दिमाग खराब हो जाम। करिए से करिए, हम दुलार कर छी, ई सिक्का पर चढ़े जो। सार पकड़े सार जम्मे के ठाइसी सार दम्मा हमरे ल धरे हां। ए रूपचनमा जकेला किसी आ गेल रे। आ बेसी जे बजला ने किनते त सार भोरे भोरे हम 10 मिनट मुंह में खोचार देब। हां देखी देखी देख देख, अरे कहीं प्रेम भाव से बाज ना, हम इंसान नहीं छियै। इंसान इंसान तू रहता त ना मार जाल जरा भकरेबे के जा अरे अरे लोग कट्टी से कट्टी। ये कहलियो जे अर्जुनमा के नहीं देखे छियौ, कतऽ गेल हौ? तोरा मौसा के गाम नहीं देखला से? कहाँ देख छु, 3-4 दिन से नहीं देख छु, तो जरा कहि जा तो तोरा मौसा घरे गेल ह। देबही। कैला वना बजै छ रौ आँय? जब बुझै छ हमरा दिक्कत है तो तू उल्टा और भोरे भोरे हमरा टोकै छ आँय? रे तोरा से हमरा जरूरी नहीं है, तोरा भाई से हमरा विशेष लगाव भ गेल है, ताहि दुआरे ओकरा बिना हमरा रहबे नहीं करैया। हमरा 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 ल कैला बैठ आँय? नहीं रहा ये तो चल न जाओ ओकरे ला, उ गेलै कत ने कत कहै छलै सार करोड़पति ने अरबपति बनबे आ बलू। बनबे करतै कि तोरा सब्जी का तोरी उ हैं, एकदम चालू के सारा। ए, चालू है तोरे सबके संगत पकड़ के सार उ पूरे बिगड़ गेल है। ये ओहने करबे, खाने बांस में ढुकबे, खाने खेत में जइबे, उहे करबे कि कथी होतै तोरा? तू सब अमेरिका कमेबे, दिल्ली कमेबे आ सार बुझै छी हम सबके समस्या एबे करतो, एक दिन सबके सार गाँवे निक लगतो, ई रूपचंद 100 दिन बचतो। कथी की भेल? ध्यान कतऽ हबऽ, मुँह लटकैले छी। कहाँ मुँह लटकैने छी? ओतऽ घोपा चोपा जखा नहि बाजू, तनगर से बोलू बुझली? भूख लागल हबऽ? नहीं लागल हो, कनिका घायले छी तै ला। औंघी जकाँ नहि बुझाइ है, बुझाइ तेना कुछो सोचै छी। हाँ आब सोचाइ है कोनो कोनो बात सब। कथी सोचै छी तऽ? घर के बड़ याद अबैया। घर के याद अबैया कि कतौ के केकरो याद अबैया? तोरी के कतौ के है से हमरा याद अयतै? हमरा माय के याद अबैया। माय के याद अबैया? हमरा सिखबै छियै? देखी तऽ आब केना बाजऽ लगलै, आब माय के याद चलि एलै तऽ हम कथी करियै? नहि नहि हमरा बुझाइ ककरो याद करै छी अहाँ। देखू फेरो हमर दिमाग खराब नहि करू। अहाँ हमर दिमाग खराब करै छी। आब हम अयबे नहि करबै सार। यौ गेट खोलू ना। आय चाबी हमरे दे। आइ यौ ध्यान कतऽ हबै अहाँके? नहीं कहाँ कतौ ध्यान है, हम कहै छी चाबी यहाँ न है जेबिए में। हमरा कथी बुझाइया अहाँके माय के याद नहीं अबैया, केकरो यारो याद अबैया? कैला हमरा पर गबुआइ छियै ना? कहाँ गगुआइ छी? ताबे अहाँ आराम करू, हम खाना के तैयारी करै छी के। सार कते याद अबैया सुखटीपुर वाली के, एकरा हम केना कही कि हमर बहू के याद अबैया, झूठे के माय के कहि दै छी याद अबैया। जहिया से भिन्न भेलिया तहिया से ई my भाई के यादे नहीं अबैया, आब बहुए के माय बनबऽ पड़ैया। नहीं बनेबे तऽ सार कनिको भनक लगतै तऽ मारल जायब। खैर कोनो बात नहीं, जवान जहान छी, ओते समस्या आबिते रहै। हमरा बुझाइ है एकरा कोनो दोसरो छोरी से प्यार हो गेल है कि कथी, खाली टेंशने में रहे है। एना नहीं होते, जब एनी में हम चले आयल छियै तऽ एकरा से हम शादिये कऽ लै छी। शादी कऽ लेबै तऽ एकरो नहि कोनो टेंशन रहतै, नहि हमरा रहतै कोनो टेंशन। हम बुझै छी आइ काल्हिके छोरा सबके एगो दूगो गर्लफ्रेंड नहि रहै, 10टा गर्लफ्रेंड रखने रहै। अखन तऽ हम बियाह नहि करबै तऽ ई दोसर छोरी से बियाह कऽ लेतै, एते खर्चा कऽ के हमरा कोनो फायदा नहि। तब चोराइयो छिपाइयो के बात करऽ में हमरा एते टेंशन बुझाइया। ओहि दिना टोकना काका के खेत में रही, बात करैत तऽ देख लेने रही कुरबुराई लोक सब। आइ चलि एलियै कखना काका के छत पर, फोन करै छी। लगलै लगलै। हेलो हाँ सोना केना छियै? रे अखन फोन काट बुझली, हम टेंशन में छी, अखन हम नहीं बात करबो। आब केना छी कि नहीं छी से बाद में पूछिए बुझले? रे हैं? अहाँ तऽ कहियो नहि कहै छलियै रे। ए मम्मी हेतै दुआरे कहै छियै। हाँ यौ, हम अहाँके कहने छली नहि के साथ हो जाइ छियै। चुपू ने यहाँ। हे बाबू, हम बुझि गेली, बुझि गेली, अहाँके दिमाग कुटि कुटि कऽ भरल है। हाँ ए प्यार से हमरा कुत्तो कहब, गधो कहब तऽ चलतै, लेकिन अहाँ फोन करैत रहब हमरा। देखू, हम अहाँके कहने छली नहि जे फोन करै लए, तऽ फेर तऽ फोन करै छी पागल जेहन। होते होते बाबू होते, नीक नीक सामान सब खायब। आँय, नीक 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 सामान सब खायब, बढ़िया जी का रहब आ मम्मी के कहबै बढ़िया जी का सामान कीन देतै अहाँके। हाँ होतै। ओके बाबू, अहाँ ख्याल राखब अपना सेहत के। आँय मिस यू बाबू, सोना जानू हमर, टोना मोना खोना गोना हमर दिल के टुकड़ा। के छलियौ? कथी देखै छी? हम केकरा से बात करै छी से हमर मामा के बेटा छली फोन करने। मामा के बेटा छल फोन केने? झूठ तऽ नहि बाजै छियै? फोन काटि देलकै। हमरा बुझा हम अपना सोना के बहुते चीज कहि देलियै। कोई बात नहीं, कोनो विधि बातचीत तऽ भऽ गेलै ने। मना कहने छलियै हमर माय बातचीत बोलू नहीं कर, हमरा रहबे नहीं करैए, फोन कोनो विधि लगाइए जाइए ओकरा मोबाइल में। अच्छा ठीक है, कोनो आदमी तऽ नहीं देखने है, हमरा पर नजर खिरेने है टोल के लोग हैं, खाली हमरे पर नजर है, ताहि दुआरे तीनू वाला कोटा पर चलि एलियै। बढ़िया जी का बात भऽ गेलै, बड़ खुश छौ। यौ, एते हमरा पसंद खा जाइए नहि तऽ हमरा से बियाह कऽ लू। देखी तऽ आ बियाहे वाला बात केला लए एलियै? हम अहाँके देख लियै तब ने कहलियै। कखनियो अहाँके हमरा पर विश्वास नहि रहै, नहि कखनियो हमरा अहाँ पर विश्वास रहै, ओहि लए तऽ कहलियै बियाह कऽ लिअ ला। से बात नहि कहलियै, बियाह वाला बात अखनी नहि कहलू, कहलियै केकरो से नहि बतियाउ, हम नहि बतियाइ छी ने। अहाँ बतियाउ नहि बतियाउ, संख्या दूर कऽ दू। हम सिन्दूर लैने छी हमर नानी तऽ की छी कैला लू सिन्दूर पकड़ू। मजाक नहीं करू ना, ई सब मजाक करे वाला चीज नहीं है। हम मजाक नहि करै छी, हम सीरियस कहै छी, बुझलियै? कतऽ आयल छी कनिका सोचू ना, झगड़ा लड़ाई नहीं करू। ले ला कता लाउ ना त लू पकड़ू नन भरू लू ना। आइयो घबराइ छी कैला? हमरा से प्यार नहि करै छी से? कही तऽ यौ, प्यार कैलियै तब ने अहाँके साथ एलियै, केहन बात बजै छी सोना? बढ़िया बात कहै छी, हमरा से प्यार करै छी ना तऽ सिन्दूर हम लेने छलहुँ मांग भरि दू। ऐसे बेसी हम कुछो नहि बुझै छी। अहाँके दिमाग दिमाग खराब हो गेल के? कथी झूठो फूसो के करै छी? अरे प्यार कैने छी तऽ बियाह करबे करब ने, धूमधाम से बियाह करब, पोपा पी पी सब नचतै, तऽ कथी बंद कमरा में बियाह करै छी? ओते प्रवचन हमरा नहि दू, जे कहै छी से कऽ दू। आ हमर बाबू के दिमाग काम करनाइ छोड़ि देलकै बुझाइ, भूख लागि गेलै। जाउ खाना खा लू आ आराम करू आ साँझ में चलब घूमऽ। हे, हमर दिमाग खराब नहि करू, बुझलियै? अहाँ बियाह करब कि नहि करब से कहू तऽ। कहली ना बियाह करब साइज बाइज का। अखन बियाह करब तऽ करू, नहि तऽ घर चलू। बाहो, कतऽ फँसि गेली। बियाह जे कऽ लेबै तऽ सुट्टी पुरवाली भोकरि कऽ मरि जतै सार बेटी सार, ओकरा हम ही सहारा छियै दुनियामे, केना रहतै नहि रहतै। यौ, कथी सोचै छियै? सोना, कथी नहि सोचाइए, इहे सोचै छी कि धूमधाम से करती तऽ बड़ निमन रहतै। ओते सोचमे नहि बौआ, हमरा नहि अहने लगी के बाजा बजै, बुझलियै? लू सिन्दूर भरू। बाजा सब नहि बजै, ट्रैक्टर सब हड़बड़ाइ है। देखू, हमर दिमाग नहि खराब करू कि अहाँके दोसर जोरे प्यार हब सेहो हमरा कहि दू। नहीं नहीं सोना, तेहन बात नहीं की है, हमर गर्लफ्रेंड रहते से कहू तऽ पागल उगल छी अहाँ? तऽ सोचै छी कथी? लू ने, हमर मांग भरू ने। ठीके है, मांग भरि दै छी, के अइला देखतै, सुट्टीपुर वाली थोड़े जानतै। कतऽ बौआ जाइ छियै एके मिनट में? नहीं कतौ। आ कहलियै कथी, बियाह तऽ हम करब, लेकिन हमर एगो शर्त है। कोन शर्त? देखू, बियाह शादी तऽ करब, लेकिन ई फोटो टोटो सब नहि घीचू। फोटो नहि घीचू कैला यौ? कैला कि फोटो आर घिचबै आ फेसबुक आर पर अपलोड भऽ जायत तऽ अपना और पकड़ा जायत। हाँ यौ, फोटो उटो घीचबी तऽ पकड़ा सकै छी। ठीके है, नहि घीचू फोटो। अहाँ हमरा से प्यार करै छी तऽ भऽ गेलै ने। हाँ, अहूँ हमरा से करू। हम तऽ करबे करै छी। लू खाना बना, खाना बना लू ने पहिने, तब बियाह शादी करब। ए, ओते हमरा लए बहाना नहि बनाउ, चुपचाप मांग भरू तब खाना बनत। ठीके है, तब पहले मांगे भरि दै छी। गेट लागल है? हाँ, लागल है। लाओ, मुड़ी नीचे करू। आँखि नहीं बंद करबै? लो न तऽ। मंत्र नहीं पढ़ा पड़ता है? मंत्र हमरा नहीं अभी पढ़। तऽ केना के बियाह होतै? ओनाहि पे भरू ना। ओ भरले से भऽ जेतै। तऽ कथी कतऽ छोड़ी के टिकटॉक पर नहीं देखैत रहै छियै? कोन साज बाज रही है? रौ भाई, ई टिकटॉक के देख के दिमाग में आयल गा। हाँ, हम ककरो देखै छियै ने तऽ हमरा देखाउस लगे, बुझलियै? लू भरू जल्दी। खाना बना दो। या तऽ जाउ ना, आबू नी बनाए। तुरंत हम बना दै छी। बनाओ। पाउ सेनुरो धऽ देलियै, कोनो गड़बड़ नहि भऽ जाओ दादा। सुट्टीपुर वाले के कहने छलियै 10 दिन नहीं आयब, आब हमरा बुझाइ 10 साल नहीं जाय पड़तै। धर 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 गौआ, नीनो लगैया। कोन गहूम हम सुखाइली आ कोन फुट्टा के कहली कनिका बैठ के आ रोमि दिया लागी कौआ सबके, से भगले उड़ान मारि के कतऽ नहि कहाँ। आ रौदा में हमरा होय हा रहल, कनिको देर रहै छी तऽ माथा हमरा घूमऽ लगिया, गिर पड़ब जेना बुझाइया। मन तऽ करे जाके सुति रहती, आ सुतू जाउ तऽ जल जे जेबै तऽ कौआ सब एको गो गहूम एहि पर नहि रहऽ देतै, सब गोट गोट के बीछ के खा लेतै आ कि तऽ नाश कऽ देतै। के रहै छी सबसँ बढ़िआँ लाठी लऽ के एना एना करै छियै, नहि एतै कौआ उआ। ओ दीदी, दीदी, जा बहिन गा, अच्छा अकेले अयलियै? आगे अकेले चलि अयलियै? हाँ गए, अकेले लिया। आ गए तो तोरा घर सब हमर देखल छलुआ से? हाँ। देखल छलुआ? तू तो छोटे में आयल रहे। जीजा लग के अइलो, कथी कह हम कहलियै तऽ कहै काम है, काम है। ये उ लग के ओतऽ से चलि गेलो गेट पर से। अच्छा हो तऽ चल बहिन, कनिका दिन रही तब स्कूल छुट्टी हो ने? छुट्टी नहीं, छुट्टी कह के आयल छी हम, पढ़बी नहीं आब। आ गयो तऽ पढ़बी नहीं तऽ कथी करबी? हम कथी करबी गाय? ई, चल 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 आराम कर। कथी हम बैठल छी, हमरा सब तऽ तू बैठल छी। चल गे माय गे, गे कथी सब सपना देखै छलियै हम? बाबा गे, हमर घरवाला सपनामे एगो छौरीके संग रहबै छलैया। वाह हो, गाछी लग कनिका ठंडामे कनिका उघा गेलियै झील से सपना देखै छलियै। देखै छियै कथी करू हम? ये दीदी जाहि जाहि, ये दीदी ये, ये दीदी कनि एने आउ तऽ। कथी कहै छै हमरा? माय गे माय, ये हम सपना देख लेलियै अखनी हम। एगो लड़की के हमर घरवाला सिनुर दै छलैया, आ सिनुर दैते मातर हमरा भट्ट पर नींद टूटि गेलौ। ए से सब ना, एगो बात कहियो तोरा दिक लागि जैतो। कहू, केकरो सेनुर तेनुर नहीं दैत हो, मान के चल जकरा दिया जेहन सोचबो तेहने ना तोरा मन में अयतो। आय अच्छा सुतबो तऽ सपना में अयतो तऽ ओहि के बोलू सपना वाला बना दै छो। ए दीदी, एहन बात नहीं बाजू, हम शुभ शुभ के जाय देने छी अपना मर्दाबा के, आ एहन केना सोचबै हम? चुपा, कहाँ तोरा बड़ शुभ शुभ के जाय देने है? क्या भोक रहे हम? आय सीधा भोक रह नहीं जनरा जाइए। ये दीदी तऽ गेले तऽ कनिका चिंता भऽ गेल, केकर मर्दाबा बाहर जाइ तऽ घरवाली के चिंता नहीं होई है से कहू तऽ? सबके होई। ओहि से कनिका कना गेल। हाँ तऽ उहे ने कनबो ह खिचबो ह, गलत सोच रखबा तऽ उहे ने सपना में होइतो। लोक सुतऽ जाइ है आ ओहिसँ पहिले जते जे सोचने रहल, खराब बात रह चाहे नीक बात रह, सब सपना में आयल तऽ लोक कहलक हो बा हमरा ऊपर वाला देखा देलक, भगवान हमरा सपना में देखा देलक। ये दीदी, अहाँ सहिए बात कहै छी। हे मर्दा जाइत रहे ने तऽ एते बात लेकिन कहने रही, हम जाइ छी तऽ कोनो छोरी मौगी पर बेसी नहि ताकब, एते बात कहने रही। लेकिन गई दैया वाह कहै छह केना? हम बोला कुछो नहीं कहलियै, जाही खाली ना जाब ओकरा कहि देने छौ छौरी मौगी पर नहीं ताकब, तऽ तोरा दिमाग में ओतबे बात चलैत होतौ। मर्दबा गेलैया बस गाड़ी में कोनो छोरी पर तक नहीं होती, मर्दबा गेलैया रूम में कोनो छोरी के बोले नहीं हेतै, मर्दबा गेलैया कोनो छोरी से भेंट करे गेलैया, तऽ ओतबे ना तोरा सपना में अयतो, बार बार घोर घोर के पिया दियो तोरा हम। आइए दीदी, तऽ एहन कोन भगवान के घर में हम गलती केने छी जे एना भऽ जेतै? देखू, हम तऽ नहीं कहली कि भैया जैतै, तू कहै छ हम सपना देखलियै सेनुरा देलकैया, जकर बहू के विचारे एहन गलत रहती साई पड़ती तऽ उ साई करती कथी? सेनुराइए ना देती दोसर के? ना ना, एहन नहीं हो सकैया। तूहे खुश रख ओकरा, ओकरा केला कहै छौ 24 घंटा छोड़ जरे फसल छै, छोड़ जरे ना करै छौ, ओना करै छै, नहियो करै तऽ आदमी के जे कहबो ने तो आदमी कऽ लै। तऽ से बात नहीं कहलियै दीदी, आब मरद जाए थे ओते तऽ कहनाइ जरूरी है ने, बाहर भीतर कतौ जाए तऽ ओते समझा के नहीं पठबी घरवाली? नहीं है जरूरी, हमहूँ तोरा भैया के कहै छलियो तऽ उ बिगड़ि गेल रहै तऽ हम छोड़ि देली, तऽ आब अपने सुधरलै तऽ छोड़ि दिअ पड़ी, बुझला? आ तू कनी बेसिए मर्दाबा चढ़ि जाइ छौ, मर्दाबा जाइत के खुल्ला छोड़ऽ पड़ी। पड़ी मौगिरी सब बांध के रखबो हो। ये दीदी फोनो करै छी तऽ काटि दही, तहिना हमरा चिंता लागल रहै हबे। ए भगवान, दुनिया में केकरो बहू है कि नहीं, कि एकटा सुखटिया पुराल के बियाह भेल है से नहीं जान के केकर घर वाला काम काज करे नहीं गेल है। आँय मान के चलो तू और फोन काटे दे छो, बेचारा इंटरव्यू दिए गेल है, ओकरा एतऽ जाओ ओतऽ जाओ खने ओतऽ जाओ खने उ पेपर लाउ करऽ पड़ैत होतै, ओहि बीच में तोरा हेलाउ हमर बाऊ खैले हमर बाऊ केना छै ये जाओ ये जाओ दीदी, हमर दुख कोई नहीं पतियाए, आन बिरान की जाने गेले हमर दुख, जब बीते से हमरे बीते हब। हाँ है हमरा सबके साइए ने बिन साइए के छी हम सब, ओहि में छी हम घर से ने मांग में आ मंगलसूत्र तऽ केहन कर साथ में रखने छी अपना घर वाला के, तो हमरा घर का रहे हाथ से पिछड़ल, लेकिन छोड़ देली खुला तखनी सुधरल। हाँ, तब ओहिना हम चाहे छी जे अपना घर वाला के अपना बस में राखब। है बस में केला रखबो, तोरा बुते बस में नहीं रहतो, तू एकटा पिंजरा किन ला, सुगा के ढोक के नहीं रखी एते ने साई के ढोक के रखी। जा जा त चनकुरी हमरा पर कोन पाप लागल जे दुश्मन के टोक देली हम। जा ना त तू अपना के दीदी है ये हमर साई से ना देल के ये, हम त कहै छी एगो बच्चो भ जाय। अपना पर पड़ी त केहन बुझाय, हमरा पर पड़ल त कहलिए त छमकै है, जकरा दिल पर पड़ी तकरे आब दै छी केना मर्दा दिल पर पड़ै छौ तोरा त नै बेसी नै भनभनाउ, पुछबो नै करे आब, इहे जो टोक दै छी ने आब टोकबो नै कर कहियो। चाहै छी एक बेर फोन करै छी त नै उठबै ने, 10 बेर करबै 20 बेर करबै, हमर घर वाला त हमरा टेंशन होत नै। जाइ छी हम जते फोन करती ततने बेर फोन करते रहबै। कनिया के है ए भैया है, कथी कॉफी है? अरे तोरा दियोर के नहीं देखे छियो, कतऽ गेल हँ? गेल इंटरव्यू में। कतऽ जेती बचन खसुआ इंटरव्यू में? कथी के इंटरव्यू में गेल है? जा अब हिने सब बुझते नहीं कथी के इंटरव्यू होया, कतऽ गेल नहीं गेल से बात हम बुझ गेली, बुझ गेली कनिया। देखे छ कते चलाक है अर्जुन में? कथी के चलाक है अर्जुन में? देखो कनिया, एहिसँ पहिने मेडिकल इंटरव्यू फ्लाइट तक हमरा दुरू चललै, आखन हमरा पुछबो नहि करलकै। तोरा नीक बुझाइ छौ कनिया? अब ओहिमे हम कथी कहिए, कलकै ई लेलकै ऊ ढौआ देलकै ऊ, अब एकरा दुनू के बीच के बात है, आ जनु सुखटीपुर वाले ओकर साई जनु हमरा दुनू प्राणी के नहीं हम मतलब। हम बुझ गेलियै उ सार दोसर मार्फत एना करैत होतै। खैर हमरा कोनो बात नहीं, जे पैसा लेना है से हमरा चुपे चापे दऽ दो। है तो ओकरा ला ओकिया दिया त कि हमरा ला के ओकिया है? आय ओकरा दुनू प्राणी ला कहत के न पैसा लेते या कथी लेती से? नहीं नहीं हम ओकिया छी, आइ सब प्राणी के हमर बोली कैला कटाउस लगे छौ? कटाउस ऐला लगे है कि जकरा से हिनका टेंशन टेंसी है ओकरा ला जाके भो करती नहीं, हमरा से कथी से हमरा ला त जोर जोर से ओकिया है के? ये हमरा बुझा तो दिया छौ ओकर त दुआरे टोका जाइए तोरा सबके। हम किया नहीं गेलियो 36 के आंकड़ा छौ तोरा सबके? 36 के आंकड़ा नहीं 60 70 के आंकड़ा है, जा तो अपन काम से। जा जा जा, तेने घर वाला तेने घर वाली। हे हे घर वाला बनने जाओ तो गाय पर के बीच में गोटा गोट के नहीं गाय पर हम जाई। भैंसी जे हम सुतले रही केना सुतल सुतल हमरा नीक लगै है। यौ यौ हे सुतल में नहीं नीक लगै, चलू ना कतौ बाहर जाइ छी घूमऽ। सुनै छियै? कथी? चलू ना कतौ बाहर घूमै लए। तू भाई पर रौदा है, चलि जाए। कहाँ है रौदा? बाहर में। खाली सुतले रहब, घूमो नहीं जायब कतौ? कहली ना जायब साँझ में। ये उठू ता, उठू ना, उठू ना। चैन से नहीं देखल जाए अहाँ के। हमरा घर में नहीं निकल लगे, चलू ना कतौ बाहर जाइ छी घूमै लए। कहै छी अखनी पर रौदा है, हमर दिमाग न छी, अब बात बुझू न। हम बात नहीं बुझी, चुपचाप चलू त। अब देखिए अब जिद चालू होए लगले अखिन ते सब। केला ना बची छी यौ, जिद अहाँ नहीं निकलबै त केकरा जेबे करब, दोसर कोइ ल? ओ हम नहीं कहलिए, सुन अहाँ जाओ घूम आओ, हम ताले सुते छी। नहीं अहाँ जोरे जेबै हम, चलू त। हमरा जोरे त सुतू ना, उठब तब हमरे जोरे जाए। नहीं अखन चलू। रहो भाई बेसी घूम घाम नहीं करू ना, बात बुझू ना, केकरो नजर पर चढ़ जेबी त फेर लैंग भ जतै। ए त अहाँ के ओइ के डर होय है बा? जरूरी नहीं है डराय के, बियाह करे न छै त कथि ला डराय छी यौ? ते त अखिन ते कल के डरा के रहल, अखिन ते कहीं हिम्मत बांध के रहू। त कथि यौ अहाँ हमरा साथ में छी त कथि हिम्मत के बान्हू? बाप अहाँ कतऽ डराय छी यौ? जेबे करबी त? हां हम जेबे करबी। जाऊ मुँह कान धो। एते हम जाइ छी, हटा हटा। केहन आदमी चोटे पर मोट चाहिए एकरा। साल घूम फिर जेबे आ कते कोई अबैत रहे हमरा गाँव के, आ कोई जे देख जे लेलतै दू भाई भाई ओते नहीं सोचबे, जो डर गया वो मर गया। बायरिंग हाँ तोरा बारिंग जी का ढेला कर देबो। आ ना ना जाइ छी हम अखने जाइ छी आ तुरंत लाइव काम धऽ देबो बायरिंग के। टाइम देखी ना कभी जाबी देखी ना। हाँ हो हो 2 बात में 15 ही मिनट बाकी हमरा जाइ दा ला हम जाइ छी बा। रे रे ये नहीं जाना तू रे। आता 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 हाँ हो ये नहीं है ला जा घरे जा तो हम जाइ छी। जो जो जल्दी होते यार के नहीं रुपया पे चाले कोनो काम नहीं करे चाहे ओकरा मार बिनु जे त जाय है। काट न कर फुट्टा कते तो फोन कटबे जे बेर कटबे ते बेर कटते रहबे। देखै छी दीदी केना फोन कर छी गाय? तोरा जीजा के फोन लगबै छी देखै छी काट काट दे बैठ। कतऽ गेलु गाय? गे कनी काम से गेल है बाहर चलि गेली कनी ओइसे फोन लगबै छियै। आइ अर्जुन जीजा नहीं गेल ते से विदेश? गे कैला जतै विदेश अहि जा काम धंधा करतै कि विदेश केला जतै? तै उड़हरि गेलु। गे चुप जे न दीदी हब तेरे बहिन हब ना भागले कि ने जाय नय घर पे तै पे हम एना कली हुआ मन बात रे चुप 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 भाग। एक देबू नै ए तीन बिगड़ी हम खचाराम देबो केला हमरा बैठ गया जब अपना दीदी ला सटियाय झटिया देबो अब हमरा बैठे लागी। एगो कहे उड़े गेली आ एगो जे हवा से कहे माल मांग भरि देलको सब हमरा बेचैन करे लागी। एक त ई हटले हमरा चैन बेचैन केने हब बच्चा खसवा हम तोरा हम छोड़बा काट दुबई कते फोन पर फोन करै छै ऑफिस और में फाइल और छै बुझा देने लाइन में लागल छी पर रौदा लगिया। हैं त रौदा में गेला खड़ा भेल छी ठंडा में चल जाओ ना। दुर्गे सार के बेटी मूर्ख के मूर्ख रहबे तू ठंडा में लाइन लागल छै हम लाइन लागल छै हम अपन लाइन तोड़ लू। ए अच्छा ठीक है गलती बजा गेलै नहीं कोनो बात लेकिन हे अहाँ फोन तो नहीं करै छी त हमरा टेंशन होइत रहैया। हे ओते टेंशन जे केले ने त हम सब चीज छोड़ छाड़ के चलि आबो तोरा टेंशन भ जाय त हमरो भ जाय। अहाँ टेंशन नहीं करू एक तो हम छी से टेंशन लैत रहै छी अहाँ नीक से काम करू आ काम भ जायत ने त चलि आब जल्दी घरे। हे अभी घरे उरे आबे वाला बात नहीं कर कहल के काम में 20-25 दिन लगतै आ महीनो लागि सकी है। की दिया यहाँ कहने छलै 10 दिन आ महीनो लागि सकैया नहीं होती ओहन काम ओहन काम नहीं करे के जरूरत नहीं जल्दी चलो घरे। गए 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 एक बाजी में कहै छियौ त तू बात नहीं बुझै छी गए काम नहीं भेलै आ दौड़ के चलि अबियौ फोने में जुतियाबऽ लगू से कहि दै छौ। हैं ये तो टाइम बढ़ाई त पैसो बढ़ाई बेसी बुझली तै दुआरे कहै छी चलि आबऽ। आरो बात सार बेटी आरो टर्चा दे हमरा आ ओतबे जे टर्चा देले ने त जिंदगी भरि नहीं आबू से सोच ले। बढ़िया बात कहै छी त अहाँके टच बुझाइया कोनो बात नहीं अहाँके जे मन है से करू अहाँ महीना में कि 2 महीना में कि 5 महीना में कि 5 बरिस में अबै छी अहाँ अपना मन के मर्जी छी ने रहू अहाँ रहि सकै छी ने त आब हमहूँ रहि सकै छी आइ के बात नहीं फोन तोन कुछो नहीं करब ठीक है लू। कहै छी नी my हम काम में उलझा गेल छी जते जल्दी होतै ओते जल्दी हम चलि आबो तू टेंशन नहीं कर हम टेंशन नहीं कर तू तू जो दवाई करोगा हम जाइ छी तू त ढवा भेज देबू 500 रुपया। दीदी आगे ओकर मम्मी बुझाई फोन कर कहै छी नी तू टेंशन केला करै छे तू नहीं कान तू कहनी छे त हमरे कनाई आइला अटू ने कथी कहले हा? हाँ my आँख मरे कहै छी तोहर कसम हम बहुत जल्दी चलि आबो जते जल्दी होते ओते जल्दी। देखी त काल्हि केना चलि अइयै काम होय चाही नहीं जे काम कर आयल छी से काम नहीं होय दियौ। यौ काल्हि कहिया चलो त चलू ने काल्हि चलै छी घरे तक। आँय गे माय लड़का सब बजी है कनिका चाय दोकान ले आयल छली चाय पिए आँय हाँ my cigarette नहीं पी छु आप आँख बैठे लेना आयबू तो देख लिहे नहीं होते ले माय हम अबै छी कनिका जा रूम पर जाइ छी ताक चुप ना कत करै छिया माय त कोनाते नहीं भऽ गेलै चलू आब तैयार भऽ गेल छी चलू भऽ गेलै चलू त चलू ना त बढ़ू ना गाड़ी चल। दिमाग खराब भऽ गेल जाइ छी हमर बाप कहलकै हँ रे फायरिंग होतै चलि जाय आ जाइ छियै स्टेशन पर आँय हौ बाउ हौ ट्रेन कहाँ आयल है आँय हमर बाप देह पर चलैत रहल कि कोनो ट्रेन आयल एखन तक ट्रेन नहि आयल हमरा बुझा जाय पड़तै बैठऽ पड़तै आ झूठे के हमर बाप मोबाइल निकालैत रहै खाली टाइम देखैत रहै बोलू टाइमे पर अयतै ट्रेन कहाँ आयल है। स्टेशन तऽ नीक नहीं लगतै। तब मुँह झाँपि के चलू ना। केला यौ? भाई कोई देख उख लेतै, अहाँके नजर लागि जायत। किया देखते? कोई नहीं देखते। लो आब अहाँ कहै छी तऽ हम धऽ लै छी। हाँ, ये ने भली बात। चलू आब। चलू। पूरा मुँह झाँपि दै छियै। हाँ, रह दियौ एतऽ। आ ओहिसँ कनिको पछाड़ी गेल तऽ हमहूँ पाछा चलि जायब। नहीं जत यार। देखियौ, ई भेलै ओहि टिकट कटबऽ वाला आ ओ चाय नाश्ता सब करे वाला। बर्फ खायब? नहीं यौ, एगो बात कहू? कथी? वीडियो बनाउ ने एगो। दुबई कन्या भऽ कऽ वीडियो बनेबै? नहि बनाउ वीडियो। केला यौ, एते बढ़िया जगह पास छै तऽ एगो वीडियो नहि बनाउ? वीडियो उडियो बनाए कहूँ पोस्ट उस्ट भऽ गेल तऽ लैत रहब, पकड़ाइए जायब। जा, हम बिसरा गेल छलहुँ एहि बात के। बिसराबि गेला नहि, अहाँके ध्यान तऽ घूमऽ पा। ए चलू, घूमबे करै छी तऽ। चलू। तऽ गाड़ी चलू। हाँ, ऐसा केकरा पूछे कते बजे ट्रेन हेतै? एखन तक नहि आयल है ट्रेन। हमर बाप कहीं जो बनू बाहरी होते चलि आयल। अपने हॉर्न देतै, कोपियो देतै। अरे सर, ई तो अर्जुन माछका लगैया। चलू ने पहिने, भागू न। कैला यौ, कथी भेलै से? अखिनते कहि दू, चलू ने पहिने, भागू न कैस के। सार पक्के अर्जुन सार हमरा देख लेगा तऽ कंछी कर लेगा। तोरा छोड़बो कहाँ? ना पहिने फाड़ि लेब कपड़ा। हमरो छोड़ि के भगै केहन आदमी छै। चलि गेलै। आब कहू तऽ केहन रहलै यौ? हमरा गाँव के भैया छलैया, चिन्हार भैया। आ यहाँ कैला भगै छलियै? हम कहाँ भगै छलियै? अहाँ भगै छलियै तऽ हम भागलहुँ। अहाँके दिलमे घबराहट नहि भेल छलै? नहि, कहियो नहि। सार, हमरा तऽ डरसँ साँस छल रुकि गेल। हम कहलियै आब साँस खुलबो नहि करतै, लेकिन ओ चलि गेलै तऽ हमरा साँस लिया छल। हाँ यौ, केना तऽ डरा छी अहाँके कोइ छल से? यौ, उ कोई नहीं हमर सार, लेकिन हमरा हरेक काम में उ सार टांग अड़ा दैत रहैया। जतऽ जतऽ जाइ छी सार ततऽ ततऽ चलि अबैत रहै। क्या न गेली, हम कोन जन्म के पाप कयने छी जे उ सार हमरा रहि रहि के घेरै आब। जल्दी जल्दी चलू ने तऽ। चलू चलू, निकलू। जाइए कतऽ कतौ जो सार, हम तोरा पाछा छोड़ा वाला छौ। चल आइ। भाई, पक्का देख के चलू ना, गिर पड़ल। नहीं। भैया, सुनो ना। तकलीफ है फ्लैट में कोई नहीं गेलिया। कथी भेलो से? नहीं कथ भेले, कोई कतो लड़का लड़की अभी देख लिया, क्यों नहीं गेलिया। साथ बेसी बचतो तो दिया है एक खन लगा के। अरे सार घुस गेलै, घुस गेलै। भैया, ओहि फ्लाइट में कोनो लड़का लड़की ढुकल? है के गेलै है? कला कर तो नहीं गेलै या? नहीं। सॉरी सॉरी। है अच्छा, ठीक है। हमर आँखि तऽ झूठ नहीं बाजि सकैया, लेकिन सार ओही में ढुकलै। अच्छा, ठीके है। सार अखन तो चकमा देलक ने, हम बुझि गेलियौ। हमर बाबू ओना कहने वायरिंग लऽ कऽ आबऽ, आ वायरिंग लऽ कऽ नहि जेबै घरे तऽ हमर वायरिंग तोड़ि देतै। पहिने हमरा वायरिंग लऽ कऽ चाही। सार काम छोड़ के लेकिन बहुत गलती कर दिलियै सार। सार के लोभे काम छोड़ दिलियै। 500 1000 रुपया सेहो कमेती सार, सेहो बुरा लेलियै। हम मन दिल नहीं लगे। ओ बड़ी काका। हाँ। ताल ताल। की बात है? बेटा, कतऽ जाइ छा? जाइ रहली दोकान दिसन। हा कर त आ गुटखा खाइ छ? हाँ। हाँ, करी जाइ छै ठेही उतारे, दारू पिए जाइ छली। दारूओ पी छ? हाँ। हाँ, पी लै छै कभी काल। तोर बेटो दारू पिय, तुहो दारू पी छ, लाज नहीं लगे? हाँ। रे रूपचान, दारू नहीं पीसी ना मुंडा नहीं बने है। मूड नहीं बने हो। तोर बेटो ये बात बजे, तू ये बात बोली छा? हमर बेटो यही बात बजै छौ। त नहीं पिए तोर बेटा से? हमरा मालूम न है अभी तक ला। कंटर के टन के पी जाए है उ। आ पी के तते बोमिया ओहि दिना हमरा कनिया ल, हम तो धक्का मार के बिलगा देलियै। मारला है या नहीं? ए, मारबा त तू अखन देख, हमरा बेटा अकेला मारि देले। दारू मारला पिए वाला के हम विश्वास नहीं कर छी, कोई मारो। तूहो मारि खेबा एक दिना से ओस कला। हम नहीं मार खबो, हम ओहन पी ले अपना घर में जाके सुति रहलो। तो बढ़िया आदत हो, पियो, लेकिन ई नटुआ नाच जे लगा दै छ ने, उ नहीं कर, नहीं तो कोई धो देता। बड़ नीक या ही बजर खसुआ जीजा अहाँ जीजा दीदी बोलबी हा बोलबे है हाँ जाइ छी चल ना आबै छी अत खान से भाषण ठोक छै अत खान से बोलबी नहीं सुनाई हा कहाँ सुन लिअ जा न बोल अबै छी कनी बात करै छी काका से जल्दी आया दीदी बोलबी है जल्दी आबै छी बड़ सुंदर साड़ी तोहर सुंदर है ढंगो नहीं लगते बियाह करबी तो दहेज नहीं करना पड़तो जा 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 तू पिए जाइ छला जा हाँ जा तोरा नहीं रोक सकै छियै नहीं तऽ तू पगला जेबा सार सब दारू पिए सार सब कथी कथी सब खाइए हमरो मन करैत रहे खाइके लेकिन नहीं नहीं खेबै सार फफड़ा और जरि जाइत रहै के किडनी और सड़ि जाइत रहै जुलुम कऽ देलकै सार जीते जिंदगी सुखीपुर वाली के मुर्दा बना देलकै हैं? केना सर शहर में जाके बउआई है के आज जल्दी खबर करऽ पड़ती हमरा जाइ छी। हे कनिया हाँ भैया अब तोरे घर जाय चलियो नहीं ना तोर घर वाला अब तो घर वाला नहीं रह गेलो है कथी बजी भैया तू जे बजै छियै तऽ सहिए बात बजै छियै तू बर्बाद भऽ गेल आब कनिया फिर हमरा लग कॉमेडी नहीं करो जे बात है से कह जल्दी कॉमेडी नहीं कॉमेडी नहीं कनिया रियल रियल बात कहै छियो तोहर घर वाला हाँ एगो छौरी जरा फंसल छो ना हमरा नहीं विश्वास हो इन गलत फहमी भेल होती इनका है हम अपना आँखि से देखलियै हमर बाप कहलकै बायरिंग लाबऽ लेकिन बायरिंग पर नजर नहीं पड़ि कऽ ओकरा सब पर नजर पड़ि गेल सट दबर सर हमरा देखते मातर उड़ि गेलैया सट सन उड़ गेलैया हाँ कनिया हम अपना आँखि से देख से छियै कि सट दबर एगो घर में ढुकि गेलैया आ दोकानो वाला के पुछलियै तऽ के आँख दीदी के दीदी ते हिनका पकड़ नहीं भेलैया ए दोकानो वाला के पुछलियै यक बक कुछो नहीं बजलै कहलकै है तू झूठ बजै छ भैया हमरा तो कहल कि इंटरव्यू दिया जाय छी उ सर कोनो इंटरव्यू इंटरव्यू नहीं दिया गेल छो उ लड़की के घुमबै छो सर मार्केट में कहथिन तो भैया हमर बाप मर जाय नहीं तो हमर सास रुकैया क्रिया खैथिन तो जल्दी तब हमरा विश्वास होत आय, तू मर जाए हम बाप लगा के क्रिया कहियो हमर बाप मर जा आय तो ई विश्वास करे वाला बात है से हम विश्वास कर इनका बात पर तू हमरा पर नहीं विश्वास करे छ हमर यकीन है कि वही घर में घुसलैया आ नहीं हमरा पर विश्वास छो तो एक दिन आ चल हमरा जरे आ कत सर घुसल है जे हम देखा देबो तहिन देखा देते नहीं तो देखा दो चलो तो अभी है तोरा बाप के जान छियो जे अखने हम जाओ आय बायरिंग आइ नहीं एलै काल्हि एतै हमर बायरिंग तऽ काल्हि जेबै तब तो हमरा जरे चलिह ठीक है भाई अभी जाइथिन लेकिन भियान से कहबे ने इनका घरे तो चलथिन हमरा जरे बुझलखिन आखिर हम जाइ छी दीदी से सर सलाह लिअ जाइ छी कह जा जा जल्दी जल्दी नहीं तऽ हाथ से हाथ से बेहाथ भऽ जेतौ छाड़ा तऽ नहि काबू में राखे पड़ते अछि जटको के कह बहुत लिअ लेथिन जाइ छी हम खा देलियै एहि लऽ कऽ हमरा कोइ साँझ भनसा भऽ जाय गैस तैस के झंझट में हम नहीं पड़ गया दीदी गई दी जाने रहलो मार पंखा में दबा जरा बैठल रहलो कतऽ है बैठल फील्ड पर बैठल गई आगे फील्ड पर बैठल नहीं कहलिए घरे आबे लागिया गई कहलिए वो बंठा में दबा जरा हां हां कर रहलो के माय गे बुझाइया ओहि टोला के काका छल ओतबे टा के छला नहीं गई एते टक रहल है एतबा टक हाँ बुझलिए गे बहिन ओहि टोला के अपन सबके नहीं हमर एकटा ससुर प्रति काका होती तोरा जीजा सबके चल ने जूता सब खोलता टूर मारा मने रहै छै ओया छोड़ के नीके नहीं लगी पढ़ कहे जाए लगी ते लगी भाग कभी हमरा घरे कहलो गोरहनी सब पानी पर तो भीज जाए हमरा भीज भाग जात गोरहनी सब या दीदी या दीदी या दीदी या जुलुम भऽ गेल के मार गेलो मार गेलो तोरा या नहीं कोई मारले पोरी कह के सोचल सपना मा सब सच भऽ गेल ये दीदी सोचल सपना सच भऽ गेलै है कथी बदी छा कह ना कि घाव ना करबा ये दीदी ये दीदी ये नहीं कहलिए अहाँके सपना में देखलिए एगो छोरी के सेंडरा देलकै सेहे बात भऽ गेलै हमरा भैया भेटल छलियै ओहि रास्ता में गलफुला भैया हाँ। सब बात कहलके कानूना जाइ छलै एगो रूम में ढुकि गेलै एगो छोरी के लऽ के घुस गेलै लड़की के लऽ के रूम में हाँ ये दीदी आ कहै छलै या बाप क्रिया सच में देखलियै हम क्रियो खेलियै या आ चट चट क्रिया खाइ छलै या फेर ओइ ओकर बाप पर से गलफुला भैया रे बाप आय गे माँ, उ गे त माँ। चाहै हो तोहर अर्जुन के रिश्ता केना के टूट जाए घर भरुआ आदमी है वो नहीं ये दीदी हमरा सपनो में आइला आ उ भैया कहि देलकै या आब हम बुझि गेली पक्का के बुझै छो साइ तोर बियाह कर लेलको छौरी तोरे घुमिया मौगी तोरे घुमियो त हमरा ला घौना करै छा से जइबा साइ के खोजबा पकड़बा धकड़बा कथी कैले नहीं कैले से पूर्वा से करबा कि अइले बैठल छ कैले आय तो हम केना के जाम मौगी भाई के खोजे लागी अहाँ के कहै छलियै तऽ अहाँ केना कहै छलियै सपना आबै छौ ने चार गो मर्दबा कह दै छियो तब जइया खोजे कैला जेबा मौगी भ के भैया छो तोरा जति दोसर कोई भैया के कहियो ना कनी भैया जतै राम राम गोर लगै छी ए दीदी हमर साय नहीं पड़ती अर्जुन माँ के अर्जुन माँ के चक्कर में हमरा गोर नहीं हमरा लागल बड़का- दीदी हे हे घर वाला के सवाल हब कहीं हाथ से निकल जा गेलै तो हम घर में की से की हम फांसी लाग जबै दीदी हम कहै छियै नहीं आउ ना हमरा हवा एकरा जे लागू तऽ हम तऽ लागे रहि जाइ छियै ये दीदी ये दीदी ये यहाँ के पहाड़ के पड़ल हम हम कथी कहै छी सुनू ना भैया के कने खोज के आन के पठैयौ ना हे मुंह में झाड़ू बच देबो भैया के कला भेड़ मत गे my. साल गेला बिजनेस करा तू कहै छ बियाह कर लेलकै तऽ साल भर के झगड़ा पंच भेल लबरा ये भैया झूठ बोलते उ गल फुलो भैया एकर फुला भैया जे कते विश्वास छोकरा बात पर बियाह कर लाउ के सा देख देख केना बाजी दीदी केना बाजे दीदी ओकरा बात पर विश्वास होइए आ हमरा सबके बात पर विश्वासे नहीं होइए तऽ जानो ओकरा बात पर विश्वास करिहा ये दीदी हमरा आइला विश्वास भऽ गेला फोन करै छी तऽ कहियो फोन काटि दै है तऽ हमरा सपना जे आइल तऽ हमरा विश्वास भऽ गेल पूरा हो गेल हो ना विश्वास तऽ तोहरी दिमाग जे हो ना से दिमाग नहीं हो कंप्यूटर हो सब सिस्टम तोरा ओहिमे छ बुझला तऽ अपना मर्जी से कर हमरा ओहि बीच में दीदी या दीदी भोक रहनी नहीं हमरा दुख साथ रहबै पहिले औरी नीचा कर कहिया तोरा दुख में हम साथ रहली से आए रहब आ भैया नहीं रहता है भैया नहीं औरी नीचा करके बोल नहीं तो औरी हमरा ला है तो एगो ने 10 10 गो ठीक के है मौगी भागे जाए फार बांध के खोजे बुझलियै हाँ। छोड़ देबो ओने हम जा ना तो साय के पकड़बा तू घर में रखबा तू हमरा कोन मतलब हब आय बियाह नहीं करब कि छोड़ देबो ओने जकर भाई के टेंशन नहीं बुझाए दीदी ना के देव हब कनको टेंशन नहीं होइया ना नहीं नहीं नहीं। बहुए एहन कह देने छी ओकरा नहीं से बेचारा टेंशन से पागल रही है ए से सोच हवा सबके जो अगर घर वाली खराब है तो दोसर को क्या आन लो घर में लेकिन हम से होई नहीं देबै हम जाइ छी अभी हमरा नहीं रहत हम जाइ छी अभी कल फूला भैया के कहे लागी भैया भैया आया बैठल छथिन हैं कहलियै या हिनकर भाई छोड़े लगे कानून शहर में है रखने केकर भाई कौन भाई केहन भाई गिदिया बिसर गेली भाइयो के या हमरा कोई भाई नहीं है हम बिसरि गेल छी कहिया बिसरि गेल छी जहिया भीड़ भेलै तहिया हम बिसरि गेल के हमर भाई आ के हमर भाबो ओना केला बजिए भैया अखनी समस्या हमरा पड़ल हबा दुनू प्राणी केना बोली हमरा पर ई नीक बात बुझाइ है हिनका हमरा तऽ बड़ नीक लगैया हाँ हमरा बड़ नीक लगैया हमरा पूरा देह लागल है तोरा आरके कतू होइ ह छौरी के रखने कि मौगी के रखने कि ककरा रखने ह जे हवा फरिये हवा नहीं नहीं हिनका मन होई जे भाबो भके हम जाओ शहर में खोजे लागी नहीं नहीं तो तोरा कथी मन करे ह हम खोज के लाबि दे तोरा घर वाला के हाँ तो कहती है मन में तो से सोचे छी कि भैया लाइब देते अपना भाई के खोज के मौगी मेहर भाके हम कतऽ जाओ खोजे लागी ए तू मौगी छे जा न कहलिए ने हमरा कोनो जरूरी नहीं तोरा आर से बुझला ने कुछो सोच तू भैया हे कितनो कुछो भऽ जाए है नहीं तो एक अंगना के लोग के के होई है दोसर आके काम नहीं देता है ए हमरा तोरा आर से जरूरी नहीं है बुझला ने हम दोसर से जरूरी पूरा कर लेब लेकिन तोरा आगे नहीं जब कुछो कह आ तोरा आर के कुछो कहो है तो हमरा नहीं आब कह बात जानी साफ हम केना नहीं हिनका कहबै कि हम दोसर के टोला के लोग के जबै कह कैला ने कैला ने आय दिया लेसने घुरी छा पूरा गांव सियो कम तोरा भेलै से गिरथान के है गांव में देखी तऽ केना बजी भैया हम कतऽ दिया लेसन चल जाइ छियै दूर तोरी के थू थूर जने कथी हम मुंह लगाओ देखै छी कोई नहीं काम दे वाला है हमरा समय पर ठीक के है आई हमरा समस्या पर मुंह टेर करी न जम्मे दोसरो के समस्या पर त हम काम नहीं देबै आई हमरा घर में आग लगले है नहीं हम अपना हाथ से दोसर घर में आग फूक देबै हमरा नाम है सुखटीपुर वाली साला डोंगरी गेलै वायरिंग लावल जब ड्राइवर फोन करी कहाँ रहल बाबू कते पियागल से गिर गए बाबू डमरू अया घर है तोरा हम देखबै छी कम से दलकी आइलो ना ए डोलै छ कैला ए ए बेटा करे कर चले ओ बाबा स्थिर रह ना हौ बायरिंग लावा गेल छलियै बाहर लावल छल बाहर का हो हौ बायरिंग वाला ल कने आइ जो ओकर के काल्हि आबो टुमारो काल काल को अब हाँ बाऊ काल्हि कल के आब टुमारो टुमारो। सर कल के कैसे टुमारो? टुमारो मतलब भेलै बिहान बिहान। बिहान? हाँ। आ तो कैला एना पी ले लागा? सर तोरा चक्कर से पी लेलु 3 गिलास। हौ हमर चक्कर तोरा केला चक्री आबैत रहै छौ से कहता आँय? तोरा बस उठा रहे हमर। तू हमरा पर सुरता नहीं राख, हम बड़ निक छी, लेकिन बाबू एगो बात कहिया। अरे बेटा। ये नहीं कहबो तो धिया पुता छा। हम धिया पुता छियै। ना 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 बाबा बाबा छा। हां बोला बेटा। दू नहीं कहबो तोरा। कथी कहला बेटा? आँय? कथी कहला? कहाँ कुछो कहलियो? आय बाबा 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 जल्दी आवा घरे दारू पीना चाहतो। जोरे गरम आवे करे छे हमरा जलवा सर हमरा जे पड़ा कहे छे। चलो सुत के धो दी छियै, राति में होती त बाहर में सुतबै। आयो कनिया केला ओते भोकरे है केकरा कथि भेलै कत छड़ा उड़ि गेलै? बजर खस धोका मुंह में करनाटी लगा खोचाइ देबो लखा बाबा ला कहीं के नहीं तन। देखी त एक त मौगी दे सब दिमाग चटे भोकर भोकर के फलना भगले चिल्ला भगले आ तू लगे दिमाग चटे लागी कथि भेल ओकर संग जाके पुछि ओकर संग के तू केना ने केना बज छले विचित्र बात सब बज छले तहन हम नाक कान बंद कर लेले या। जोरे कोई फुट्टा कान तू कहां जरा बंद कर ले लग बाबा भैंसुर जी का छिच्छे ना दुनू के उ तोरा जरे बतिया तू ओकरा जरे बतिया छे। है त उ एना क के बतियाइ छले त आ तू? हम उ एना क के। ए बर्च कर त सुनबे छला कहानी साई बोलू हमर एना कर लगो ना कर लगा कहै छले छौ लक चल के चल लक चल के त तोरा नहीं कर को छला केना तू कर लगै छै? केना हम करै छी जोया से बजर खसुआ कहने होते तोरा भैया चलत ना खोज दत ना हमरा घर वाला के कहै छले आब जनी जात भक अकेले फाड़ बन के कहै छले हम जाइ छी। फाड़ बन के गेलिया? हां। ये त अहाँ नहीं गेलिया? नहीं गेलिया, हम कहले पूछ ले छी घर वाला। ये त रुकू कोट पैंट आनि दै छी पेन्ह ले आबा तब जा। कोट पैंट है उजरका वाला शर्ट लबिहे। उजरका वाला? कोट छोड़ दी, कोट छोड़ दी, पैंट आ शर्ट मात्र पेन के चल जा। अत्ता नहीं है पेटी में है गाय। के या के बा खींच के धइने छियै। ला भाई ये सार कोनो गलती हमरा बुझाय अवश्य के। कोर फुट्टा मजाक में तोरा कह देले कोट पैंट दिए त उजरा वाला आ कारिकवा वाला ललका वाला कहै छै। आय निकले आप छड़ा के ले बहिस गेले त छड़ा के छापरा बहिस गेल त ठिका लेन छी। आय केना बफार बन कबे लड़ लागी कुछो खाय त खोटो के दै हा ओकर साथ बियाह कइलकै कि ढहनिया में गेले से तू का ठिका ले छै? भाई हमर ढहनिया में जते गाय केला ओते मुंह कलाल गे हाउ। भाई ये जरे रही भाई ये जरे तू रह बड़ जगी रो फुट। सार बेटी केना सन सन करे हे कन्या के कहने छले छड़ा कथी सारी एकरो दिमाग ने ई कत गेले ने गेले सार पता नहीं। ई हमरा घर में कहियो सुख चैन से रह देत ई सार नहीं रह देत। देखियो तब बुझाई जन्नत में चल एली। देखू आब एहिया से बेसी दूर नहीं जाओ, अहिले बैठू आ सब दिन साँझ के अहिले आबि आ रूम पर जायब, अहिले आबि आ रूम पर जायब। हेतै अहाँ जे कहबै से करबै। एगो बात कहू? कथी? हम नहीं सोचने छले जे बियाह के कते टेंशन होते। तू तोरी के अहाँ कैला टेंशन लै छी? कथी के टेंशन है? अहाँ टेंशन नहीं लू। नहीं सोचा जाए कुछो कुछो, अहाँ गांव के आदमी देखलकै ताहि दुआरे। ए उ सार कुछो नहीं कर सकते, अहाँ के थोड़ी चिन्हला होय, हमरा चिन्ही नहीं। अहाँ बैठू ना झूठो फूसो के टेंशन करी सार बुते कता चलि गेल। ओनी हगने होतै ओना त यानी कोई नहीं हगी प्रति सब में, अपना सबके जही जहता रह के दे। आप कहू त दुख सुख? कथी दुख सुख कहू? हमरा से बेसी टेंशन अहाँ के होय लागल। नहीं टेंशन हमरा कथी होतै? त से है टेंशन में नहीं रहू, जे होते से देखल जाते। अर्जुन एगो बात कहू? कथी कहू ना? कहली हमरा सब दिना बाहरे रखबै कि घर वाला जबै? कथी सोचे लगली? नहीं कथू, ए बहरे केना रहबै सब दिना? त कहिया ल जेबी अहाँ अपना घरे? देखी त आब अखिनते उ बात कहि दू, बियाह कैलिए त हम अपने घरे राखब नहीं, अहाँके छोड़ के ना देब। अहाँ टेंशन केला करै छी? हम टेंशन नहीं करै छी, हमरा 10 रंग के बात सोचाइ हब। बियाह करला त कह लेली, लेकिन हमरा 36 रंग के मन होइया। हाँ त के मतलब हमरा पर भरोसा नहीं है अहाँके? भरोसा है तब ना हम आल छियै, लेकिन ई सोच के टेंशन होय बहरे कते दिना रहबै। अहाँ टेंशन नहीं लू ओहि सबके, हम सब जल्दिए मैनेज कऽ लेबै, ठीक है? हाँ ठीके है। आप चलू ना रूम पर त हमरा आप केना दुना लगे है ना। अरे बा रहू ना, कैला टेंशन लै छी अहाँ? रिलैक्स भऽ कऽ रहू ना। नहीं अहाँ के गांव के लोग सब कतौ चलि अबी है नहीं, ओहि दुआरे हम कहलियै रूमे पर चलू। तोरी के अब अहाँ के मन में उ खटका बात चलि आयल त चलू, नहीं तन कोन ठीक सही में भऽ जेतै। कैला ई बात सब बजैत रहै छी? ई बात सब बाजब तऽ टेंशने में रहब। आब नहीं बाजब। ठीक है, आब नहीं बजबे। तऽ ओढ़नी राखू ना आब। अखन ओढ़नी चाही। चलू। कते सोते है ये। देखी देना छलै 100 रुपया, 25 रुपया रखने है जेबी में। या कट काट ली ढवा देली 100 रुपया तो। कोन डबा? रात दे लीजिए। आ रात में बुकनी के ललकै? ए ओए में सवेरा उठ गया। सभे डबा 25 रुपया उभरल है। लो तो हमें क्या अभी अंडा लके। 25 रुपया में कई गो अंडा लेबै? हम लेबी ने, आर पैसा है हमरा लगे, हम जाइ छी मिला के ल लिअ। तऽ जाउ ने लऽ लेब, जाउ। आ धनिया पत्ता लऽ लेब। हे तो यहाँ सुतल रहू। आ पैसा उपलब्ध तऽ पुदीनो लऽ लेब। दिमाग खराब खाली करैत रहतो सार, चैन से नहीं रह देतो, नहीं सुतत। चुप ना, हमरा नहीं रहा है भैया। कनिया, हे हे हे, ओहि घर में घुसल छौ, ओहि घर। ये घर में? हाँ, ओहि घर में घुसलै। ये लड़का है? कनिया भैया, भीतरी चला पहिला, भीतरी। अब घर वाला? हाँ, भीतरी है। भीतरी है, चलो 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 गाड़ी। चला कनिया। हैं हवा दुदू के सीढ़ी भैया, कोन बात? उहे त एना कजरवा के, एना कजरवा। भैया एना करो, ये आई दने जाता है, हम आई दने जाइ छी, आ जेनी वहां से निकलती ओनरे वहां से पकड़ती भैया। होते कनिया, होते, बढ़ बढ़, एता हम जाइ छियै एता। होते भैया, हे छोरा के ना से कह दै छी अहाँ। होते सार के नहीं जी का थोरबा। हां, होते दियो। कतौ रहौ। भैया कते रूम में हम तो भूत लाइए के रूम में, मस्त रूम है घर में। कन्या आंटी, अर्जुन के रूम कता है घर? ई है? अच्छा, होते होते, जाओ जाओ अपना। देखी ना सर। क्या? भैया आवाज चेंज करके बोलती ना, नहीं तो पकड़ लेती हिनकर आवाज। अच्छा होते कन्या, टेंशन ला, उहो जादू हमरा ला है। अरे अरे क्या अरे तोरी का बाप रे, ए निकाल रे, अरे तोरी का है। अरे बाबा रे, बिजली बिल वाला यार क्यों खोल ना गेट? आय? बिजली बिल। रो भाई, महीनो ने ठीक से लागल। कोन बिजली बिल? अरे चुपचाप घर क्या ना रे बाबा। अरे अरे बाहर निकालो ना यार, सार जा के आए। कते चल है जनकपुर में हैं? बांधे ना फंसता, पकड़ती ना, पकड़ती ना पहले। चकरा जरा घूमत रहे ना। गे गे सार के बेटी गे, इंटरव्यू करबे गेल छलियै आबै फ्लाइट में कते आदमी रहै से हम बुझै छियै। से तो देखै छियै खचमचल आदमी है, लेकिन तोहर इंटरव्यू ना जम में हम निकाले छियो भैया। इंटरव्यू न कर चरा सार तो हमरा सिखबाबै छै। हाथ में हाथ जोड़ के ये स्टेशन के प्लेटफॉर्म पर जब घूमत रहिया, हमरा देखल है तो भगले न चरा के तो। हैं भाई, जे है से हनी बाजा, तोरा देखे में गलती भेल होता। रे सर, हम आई के ऑपरेशन करा के आयल छियै जे हमरा नहीं सुझली तो हैं सर तो हम कथि बुझै छी? भाई कथि बुझै छी? देखी गे, देखी देखी, मारे ई सार अंठिया भक। रे सारा दुआ अंठिया नहीं है उ, हम लेने छी भाड़ा पर, तोरा मारबे करतो। हैं रो भाई, गुंडा ले ले हमरा मारे के लागे। अच्छा ना अपन जा। लेकिन भैया जल्दी मार दे। हम गुंडा बुझै छ सर, तोरा समाज के आदमी छ, तू एहन हरकत करबी? मुंह मांगी दे। मार हमर मार हो पाप हाजी, मार ना कनिया दाना कर। मार के भीड़ आई देवे के मारते मारते दिया तोड़ दे भैया। भैया कंट्रोल जी का कहो। भैया भैया कन कंट्रोल। हम ना कंट्रोल हवे। कहते कहती हमरा घरे ला चलते ही पहले। ए चल घरे, घर चल। ए बाजबा करबे कि वहां की आइबे? हम हम नहीं गिरते जो से ओली हाथ पकड़ने है। हाथ पकड़ रहा है। आय छोड़ ना। चाची निकाल जल्दी से। अल्लाह तो है नहीं मान मैं तो थारी के पकाई के जल में धा दे हम अखन ते। जाना तो जा। जल्दी से केना उठे। बहुत पैसा लागले हो। बहुते पैसा लागल तो कथी करे छ नागपुर में आके करे हैं? भाई बजा के पकड़ गांव छोड़ कर शहर में कन्याजी कराया। एकर चप्पल जूता सब कुछ नहीं। ए चप्पल हाथ में लला कन्या। नहीं लेबे हम, बुर गेले बुर गेले, घर में हमरा हाथ में है ना। चलते ताला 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 चल जल्दी। एकरा हम खाते सिर बस गिरा दे हम। मन करी हब रंग बिरंग के चीज खैती, चहटगर चहटगर पानी पूरी सब भूजा सब कते मन जना जुमे से पानि गिरैया। ढौआ जे नहीं हमरा ल मर्दवा के कली दिया लागी 5-6 हजार रुपया त भगले छ छिया को। बुढ़िया के तो बुढ़वा पेंसी में आइल है, लेकिन संग में थोड़े होते धैने, घर में होते कहूँ धैने डिब्बा डुब्बी में। हमरा बुझाइया अचरा में धैने डिब्बा। कुत्ता के नींद है बुढ़िया के, कनिका खड़बड़ेबो करत करी चुगता के करै छी जे हे राम ते राम राम करे बुढ़िया मरही के तो हो आब बोलबै हो राम। 1000 रुपया से कम तो बुढ़िया नहीं धैने होते। आ 1000 रुपया लगा चिकन मोमो खा भैया। माय दम्मा भ गेल के जा दम्मा भ गेल दम्मा ए दम्मा तो तोरा मताई के हमरा गलत दम्मा होय नहीं त सुतलो में करी चलिए हमरा बुझा दम्मा नहीं त टीवी भ गेल होतै। धर तो तोरा मताई के टीवी दम्मा हमरा गलत धारा हमरा सड़क गेल। It's okay mummy, सुत रहो सुत रहो, काचे नींद में से उठा देलिए ने। चाची माफ कर माफ कर इस इस को मम्मी सुतल में उठाबै अभी कथी करब खोधिया ना की जाने गेलिए। रूम खाली है, ई रूम खुजला छोड़ के कतऽ चलि गेलै? अर्जुन अर्जुन मागे तब नहीं है। अर्जुन कतऽ कोनो कतऽ चलि गेलै? अर्जुन गे मागे तब नहीं है। मागे कतऽ चलि गेलै? कतऽ नहि जाइ छलै रूमसँ, हमरा तऽ डरो लगै हब। भागि तऽ नहि गेलै? हमरा तऽ 36 रंग के मन होइ हा। चल ना जल्दी, कतऽ भाग गेलै? बाती भैया जोर से कथी बुझै छी? आँय शहर में खेखिरलेस करै छै, कथी बुझै छी रा? आँखि नहि हमरा सबके। चल कनिया तो आगा बढ़। हां चलै छी भैया, चलत रे एकरा लऽ के चल ना। हर पटा हम आल दिखा वाला कला ना सर देख दब हम। चल साटे बात देखे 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 कनिया है देखे चल देखी मुंह पर करियो भैया। कनिया हम गोर तोड़ देब, कथी बुझै छी? यही बेर के माय से तोरा माय के हम अपना बाप से रे उड़ा दे। देखबी गति गति हम छोड़ा दब अखने। चल ए कनिया सीधा रे घर ला चलते भैया। चोरी पहले फोन कर सार तोरे घर पर जाओ, हम अपना बाप के कहै छी सार तोरी बहिनी। मार भैया मुंह पर चल हमरा के दिन गाली कथी बुझै छी? चल यानी तोरा बेरी बेरी चकमा दे हब। हमरा समाज में छे तै दुआरे तोरा पर ख्याल रखै छौ। तो हमरा समाज के नहीं रहते तो तोरा हम तक खुले जतियो। घाट पोछ कथी कुछ नहीं, हमरा जोर नहीं घाट पोछ के। चल ना बहुत माया कैनी हम बाबू सोना कहि क तर रे ओते त मेहनतो में नहीं घाम लगी तेहन सार घाम थोड़ा कमाए में कहै छी ना आइए देखो पसेरा छूटी है वो आता डबल ने केनका दिया चप्पल पकड़ा कर तो चप्पल पकड़ा आप एकरा ओना नहीं मार चल कौन है की बाप के एक महीना के घर में थुन आय आय कथी कहू ना गेल है सोना घूम जनकपुर साथी यार जोरे बुझलियै कैला जाही घूम छौरी यार के मन भेल तऽ गेलियै घूम लागी है चुप कतौ नहि जाय दै छै ओकरा बुझलियै ने हम अपना हाथ ओकरा हम नापि कऽ रखने छी ई राखू तऽ ये कथी भेलियै अहाँके बॉयफ्रेंड कहाँ बा बॉयफ्रेंड भाग गेलै छोड़ के छोड़ के भाग गेल हम गेल छलियै अंडा लाबा अइली रूम में तऽ नहि छलै रूम में कतऽ ने कतऽ चलि गेल छलै ये वो भागल नहीं हो तो अपना घरे चलि गेल तऽ बुझलियै की जानो गेली कतऽ चलि गेलै अहाँ ओकर घर दुआर देखने छियै हाँ देखले छी घर दुआर ओकर आये तऽ घर देखने छियै तऽ केला मुँह छुपै नहि छियै आये बियाहो कऽ लेलियै हाँ बियाहो कऽ लेलियै गेदैया तब छोड़ के अहाँके चलि गेल गा हाँ भौजी हमरा कहै छलै नहि कहियो छोड़ के जायब आ हम जब बाहर निकललियै अंडा लाबे के लागी तऽ छोड़ के चलि गेली अहाँ घर देखने छी ने ओकर हाँ देख चलू तऽ हम जाइ छी ओकरा घरे केना के जइयै भौजी ओकरा चलू ना हम छी ने अहाँ कहाँ डराइ छी चलू चलू चल एने ले तेनी ए सार बेटी गई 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 गाड़ी ना पाउ पाउ पकड़ दे भेकनी पकड़ दे अरे हम क्या पकड़ियो तो तो छूने के पकड़ दे के जौरी लाबै छी my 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 गई ये my गई बुढ़िया नहीं उठतो माया बाबा नु करबे ने बाना करे भाई कुमकारन छ उठ ना हमर दासा करिए ई दुनु बाना बाना वया हां बाना आइला बाना आइला हमरा से टेरे वाला गे my गे my ए वाओ हां बाय पनिया जी का बड गर्मी लगी हो कनका छेरा में बांधो ना नहीं तोरा रौदा में झुके सुखाई तू तो बढ़िया रहतो देख सुखीपुर वाली आई हमरा बांध के मारे छे सार बेटी तोरो मारबू एक दिन मारिया बाद में सबसे पहले अपना सुधार दे तोरा हाय हमरा बेटा के करब ए काकी बाना दे सर के इसका ये ठुमक दबा के पिट अरे सार दबा के मार देबो बुझले बेसी जे बाजो बुढ़िया तो घेट में मार देबो हम तोरे चलते हमर घर वाला हमरा बस में ना हवा तू कते बुझी हाय बस में उछारा नहीं चलते ओकरा उल्टी भ जाइ छै गए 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 बस दिया नहीं कहो गौ ओकरा काबू में नहीं उतारा से कहो एकरे सब के बहसाल छै हमर घर वाला हाथ से निकल गेल हवा कत हाथ से निकल गेल तोरे बात करे जोता गए हमर बात करी है गए सही बात कहो एकरा कौन जरूरी जो घर में घर वाली चिते है तो दोसर लड़की पर नजर उठा के केला तकती छरा कत तक है है तकबे करे हो एगो लड़की के चलो घर में रखने जे करे बा हमर बेटा घर में चला आ छौरी पर तक चले ये छत पर चलो काना घर पर घर छौरी में लके चलो। उड़ान मारी तखनी के अहाँ के पूछे जाए जाके ए। मालूम रहत गई खोला है कैला एक महीना कंटिन्यू वही में एक महीना छौरी है कत है छौरी तू हमरा बेटा के फंसबै छै उ छौरी हमरा हाथ लगता है उ छौरी के पकड़ देते हमरा जमला के अहाँ के देखाओ गई काकी हम अपना आँख से देखलिए त कनिया के लिए कह आ तब लगलिए जनकपुर आ जनकपुरे में चली रखने उ तोरा बात पर नहीं हम करै छी रे कोन छौरी लऽ के रहै छै हम बेटा के बात पूछबै तब बात हाँ ठीक है आप पूछियो रे कोन छौरी लऽ के रहै छै कहता कोनो छौरी लग नहीं my interview में गेल चलिया हमर बेटा भीतर व्यू में गेल छला आ तो कहै छै छौरी लऽ के गेल छलिया गे कोन दुनिया में छै काकी तोहर बेटा कथी कर दू जे तोरा मालूम होत तब रे चुप रे लाबरा हमर बेटा कुछो करे त हमरा कह के जाई अब ई घर के मालकाइन है वैसे हमर घर वाला एकरा सब बात पूछ के जतै हमर घर वाला हमरा से अब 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 हमर बाते नहीं करै कथी बड़ी हमरा मार के हम चसै गेल हवा भाई छोड़ देले छी तैसे मार घर वाला के कहीं मारते या ओए सार बेटी खोल हमरा नहीं तो सबके मार देबौ हटा हम बेटा के खोल दे छी कथी हट खोल बेटा के गए काकी देखी त गए झगड़ा केला थान के ई गलफुला भैया हमरा सब कहानी कहलक तो हमर घर वाला हाथ आइल नहीं तो हाथ से बिहात भजीत। बेसी नहीं करू, बुझली नहीं? जितने के छी उतने पर ही जाओ अहाँ सब, नहीं तो हमर घर वाला जहाँ से निकल जाता है तो हम घर में सबके लहास बैठा देब हम। कनिया हाँ। अब हम जाइयो छाड़ा के दवाई ना देलियो। हेती हेती भैया अभी जाओ। अच्छा ला हम जाइ छो, लेकिन ऐ छाड़ा के खोलिया नहीं आइयो खाइ ला मंगतो त आइयो दिया। हम खोलबे एकरा, आ जरूरी पड़ता तो खानते कहबे तखन तो सारे तोरा बाप के मूरी से लगा के खबै। खाना पीना सब बंद, बेसी जवान नहीं चलाओ। अखनी हमर घर सारा सत्यानाश हो रहल हबा। पानी देना पानी। कुछो नहीं। पानी पीबा हाथ छुआ। ए ए ए खबरदार, पानी देबे यहाँ। पानी जे अगर दे देलिए तो जिंदगी में पानी पिए के लायक नहीं रहब अहाँ। नहीं देबे नहीं देबे। हाँ तो से है, याद रखो अपने बाप। लाना लाना पानी अब। मारे यहाँ हमरा से नहीं देखै छी, ई सब हमरा नोच लेला। नहीं देबो पानी जो। गई गई सुन गई गे my गई बुढ़िया my नहीं देते बुझाए, my डरा गेले। बाबू हे रानी। ए सरधुआ बाबू आ रानी हमरा ले नहीं कर। ए गई गई रानी बड़ प्यार कर छी तोरा से गई, बड़का पहाड़ एते डार्लिंग। रे चाची वाला कते प्यार करे छे ने से हमरा नजर से देखा देला सब, आ हम सब देख लेलिए, हमरा मन फैर गेल तोरा प्यार से, बुझले? त पानी दाना दे मन भरि गेल त गई। दे बाऊ, लेकिन टाइम से देबो, भरि दिन आई ओहने रह। ई सार बेटी मर जाबू तब आइबे लड़का। मरबे ओने मर जाओ, परानो छोड़ाबे देबो थोड़ी तोरा, परानो ओने छूटतो। धरे अपना नाना के सरात पर पानी। तो पातर पा के तोरा रौदा में ओहने रखबो। बाबा गे आब नहीं करबौ, माँ कसम कहै छियौ। नहीं तू बहुते बेर क्रिया खैले। कतनो खाइ छी संतुष्टि नहीं है, मन भरी बुखार जका दे छल गरम से रोटी सब खा के मन करै छल। आब मन होइए भूजल मांस करू करू खैते, जेना मन होइए कच्चा कच्चा आम के कचैर के नून धऽ के खैती खट्टा खट्टा। तोरा पर केकरो में सैयाम लेती। आब बुझाइ हमरा बोखार कम भेल, नूनगरे खाइ कहै छलियै हमर पेट, नूनगर खैली तऽ बोखार भागि गेली। ताके आम तोड़ि के कचैर के मांस भूजि के सब खैबै, जे जे मन से खायब नहीं। भगवान पठैने हब धरती पर कथी लागी खाय लागी आराम करे लागी, तब ऊपरिए जाके है ने खाय में। कनिया बड़ साइड में आबि के तोड़ै छ की बात, नुका के खाइ पड़ै छ की? केकरा से नुका के खाइ पड़त? हमरा केकर खाइ छी से अपना से के खाइ छी। घर में खैबा कि टोल के चपुतरा लाबि के खाइ छ तो? केकरा बाव के लगा रही जमीन आइ से नहीं बैठ के खैते त ये लगाइल नहीं केकरा। अब कनिया बहुरिया सा रोड पर देखतो लोग सब त की कहतो? हे लोग की कहते नहीं कहते तके टेंशन एक नहीं करत, जा तो अपन काम करत ग। ई कहल कह जाबे टोन छोड़ल। बुझ गेलियो रूपचनमा के कोनो इज्जत नहीं रह देबो तो सब। हे गेले कि गेले काना इज्जत बर्बाद कर दी, अपना बड़ी इज्जत है हिनका। आय हमरा सागे इज्जत के फिकर करिए, जा थोड़ी तन पथले पथले मार देबे अखन त हम। आ नहीं हम बुझबे कि हमर भैंसुरा भैंसा है। आ देख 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 नीके बात कहले, आ तोरा कौट लगे छ त कोई बात नहीं। मां के चटैया कुछो खाइत देखलक नहीं कि टप दबा टोला के लोग चलि आयल लवली कन्या कथी खाइ है, हुल दबर कोई नहीं साइते कोई नहीं साइते। आ सुक्तिपुर वाले जते त दक रही है, कहां कोई कहै है तखनी में रे हट ना खइबा तू। ये भौजी हमरा त एगो बात के डर होय है। हे अहाँ कथी के बात के डर लगैया? नहीं एहि बात के डर होय है, बियाह त कर लेलियै लेकिन फोटो कुछो नहीं छी रखने हम प्रूफ के लागी। त अहाँ बियाह केने छी लगा जोरे? बियाह त करने छी। त अहाँ चलो ना, अहाँ के डर के लागे हबा? डर एतबे बात के लगे है, नहीं रखने छी कोनो प्रूफ तब कहूँ जे कहते नहीं छी बियाह करने तब। आ यहाँ बियाह करने के डर के लागे हबा? चलो ना हम छी ना फरियावे लागी। से त अहाँ डराइ छी कैला? हे हे बुआ ये एने सुनू त। की बात? आइए अर्जुन नाम के लड़का के गांव में चिन्है छियै? अर्जुन अर्जुन के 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 छी अहाँ? अहाँ कहू ना चिन्है छी अर्जुन के? हे अहाँ के छी पहिले कहू त। ये हम छी टोकनपुर वाली, ई हमर ननद है बुझलियै। एकरा जोरे उ अर्जुन नाम के लड़का बियाह कइने है। हाँ। तो ओकरे हम खोले छी ओकर घर बुझलियै, ताकै छियै। बियाह केने है ओ अर्जुन नाम के छाड़ा? हाँ। घर खोजे छ? हाँ, घर खोजे छी। या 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 काका से पूछ ले, यही साइड में जाई, जा यही साइड में है। ठीक है, लो जाओ। अच्छा अच्छा अच्छा, जा जा। रौ सार, कहै छलै बलू गेल छी, बलू हम करोड़पति अरबपति बन, ई सार मौगी के बियाह। अरे सारी तऽ छौरी से बियाह कर गेल छलै सार। जो सार, हम घरे जेबे नहि करबै आब।